एते दिन चढ़ि गेलै, अखन तक मगिया उठलै हन नहि। आँय, कतऽ छियै कनिया? घर खोलू, देखियौ कते टाइम भऽ गेलै, सिर पर रौदा चढ़ि गेलै। देखियौ तऽ सूर्य भगवान कतऽ एलै। उठू ने ये, 7 बाजि गेलै, उठू तऽ दरवाजा खोलू। अहाँ सब दिन कुछो ने कुछो कहबे करै छै। कहियो कहै छै पेटमे दर्द होइया, कहियो कहै छै माथा दर्द होइया, कोनो ने कोनो बहाना लगा के एते बेर भऽ गेलै। उठू ने, उठू ने, उठू ने, उठू ने ये, नहि उठबै? ई मौगिया सब दिन पेड़ैत रहैया जहिया से आयल हन तहिया से। आइ जाइ छै बुढ़वा मर्दावा के उठा के लाबै लए। सब दिन उठबै छियै सवेरे सवेरे के जे काम धंधा करला, तऽ कहियो कहत पेट में दर्द होइया, कहियो कहैया जे की कहै छै तऽ ई होइया, ओ होइया। आइ घर में उएह रहतै कि हमही रहबै? अहाँ रहबै तऽ कहलकै नव कनिया के करची जकाँ लिबऽ पड़ै छै, जेना लिबेबै तेना लिबतै। केना आँय? लिबेबै? ने केना लिबेबै। शुरूमे कहै छलहुँ जे कनियाके जे सब चीज सिखबियौ तऽ माथ पर बैसेने छलियै, तब करबे करत ना। सिखबै तऽ छलियै सब दिना, आब हम की करियै? हम तऽ नया छलियै तऽ ई ने बुझै छलियै जे धीरे धीरे अपन करतै सबटा सब काम सिखतै। तऽ आँय, जल्दी उठो। ए, नहि उठै दरभंगा छियै। वाली। आँय, सब दिन दरभंगा उठै वाली। रहैया। हे, की छै, की छै? मनुख छेबे नहि करत। ए, दरवाजा खोला। माथा दुखाइ छ? ए, कहियो तोरा माथा दुखाइ छ, कहियो पेट दुखाइ छ, कहियो पेट झाड़ै छ, कहियो टांग दुखाइ छ। तू दरवाजा खोला। ई धर्मशाला नहि ने खोलने छियै हम, आकि होटल रखने छियै जाहिमे रूम बुक कऽ लेलहुँ आ दाँत चियारि कऽ टांग चियारि कऽ पड़ल छी। एहि घर में ना सुतैयो पर आफत पड़ल रहै छै। है, समय कते भेलै देखा तऽ। है, समय कते भेलै तऽ हम कथी करियै? घर के कपार पर उठा के नाच करिएगा? अच्छा, तो घर में खा पी कऽ पलंग तोड़ा आ साउस आ हम काज करिय? नहीं। हैं? हमे करिए काज। तऽ तो काज नहि करबा, खाली खेबा सुतबा? बोली सुनियौ, एते हैं? बेर जे उठलै ने, बाप बोली रे जे बाप। सुनियौ केहन अनोन ननोन बोली निकलै छै से। आँय, सब दिन हम नौकर छियै कि इएह लए बेटा के बियाह केलियै? नहीं, बेटा के बियाह नहीं केलखिन, नौकरानी गेलखिन खरीदे लग जे नौकरानी घर में एते ने तऽ सबके कह धऽ के देते। अच्छा, नौकरानी नहि होइ छै, अपन घर के कहू नौकरानी लोक समझलकै हन। हाँ, तऽ हमर अपन घर छी तऽ हमर मर्जी छी, जखन हमरा मन हेतै तखन खाना बनेबै, जखन मर्जी हेतै आँय, तखन। दू दू गो दियोर छ, फेर पति छ, हम भेलियै ससुर छ, सब ले तू एतबो काम नहि तू कऽ सकै छ? ल, एकटा बात कहै छियह, एते से कि हमरा घरमे तऽ नहि चलता, कियाकि हमरा आओर बेटा अइ, दोसर बेटा सबके बियाह नहि केलहुँ हँ। एहन चालि रहतऽ तऽ ओकरो जे बियाह करबै आ कनिया हेतै ने तऽ तोरे देखा देखी ओहो कहतै जे हमहूँ पलंग तोड़ब। हैं? तऽ सबके हम ठीका उठेने छियै जे के अइतै पलंग तोड़ै ला, के अइतै। अरे, तऽ घरमे सबसँ नमहर तू छाक तऽ ठीका नहि उठेबहक? बुढ़बा उठेतै ठेका? ए हैं? बुढ़वा। हाँ। देखलक, एक एकटा काम नहि, हमरा सबटा करऽ पड़ैया जहिया से बियाह कऽ गेल हम तहिया से। अगर इहे रहते घर में आइ कि हम ही रहबै, बुझ रखलक, जल्दी फैसला करो। चल ने जाओ, जकरा जाय सुनै छै? हे, बोली के हे, बोली निकलै कतऽ चलि है। जेतै गे? कतऽ चलि जेतै? कहि देलियै हँ। हैं? कहि देलियै ससुर रे। रहथिन, ससुर जकाँ रहथिन आ ई छाती में छाती हमरा से जकाँ नहीं एथिन अड़बै ला, नहीं तऽ बेजाय बात भऽ जैते। अगे हाँ। बेटा जे हमरा पाँच में रहितौ ना तऽ तोरा तऽ कहलकै जे 4 झाड़ू भोर में आ साँझ में उठौना कऽ देने रहितौ। ए, कहै छै वर्ष दुख देला सासू जुआनी में आ तोरा बदला सधै बुढ़ारी में। गई आ में फेर आ हमरा गई चारि में। झाड़ू लगतै। आँ, सुनै छियै? बाप रे बाई, पुतहु छियै कि कथी छियै? केना के करै छै बंगोक पोती के भिख मंगनी के बियाह के लऽ लो, कुछो नहि, एगो नगदी लऽ लो, कुछो लेलहुँ आ तकर गाल जे फूटे छै, रानी ना, ना, बना ना, के बाप रे रखलहुँ बाप। हन। नगदी जे से एकदम से दू तल्ला जे पीट के रखने छै, बेटा के पढ़ा लिखा के मास्टर डॉक्टर जे बनेने छै, ओहे मूर्खावा घस छोड़ो। अच्छा, तऽ ई घर कथी छियै? कते बाहर रहै छी रे, कते बाप रहे देलकौ गे? कते देलकौ दहेज? ए, मुँह नहि लगाउ ज्यादा ओकरा से। एकरा घर वाला मुँह मन बढ़ेने छै, उ पाँच में नहि छै तें ने। पहिले से कहै छलहुँ अहाँके तऽ अहाँ बाते नहि मानै हँ, छलियै। तऽ आबऽ दियौ ने ओकरो, आइ हम बतेबै कि बौआ रहू घर वाली के। ए, कथी कऽ लेतै? ए, कथी कऽ लेतै? कथी कऽ लेतै? से आबऽ दे ने छौड़ा। ए, लाज नहि होइ छौ कथी निर्लज्जी कऽ लाज? हैं? पति के लाज नहि होइ छौ हमरा लाज? ए। ससुर के लाज ने हमरा लाज? बेसी अथी करा तऽ मुँह में लाठी उड़ाइ ए, ए, बुझलिही ना? उड़ाइ देबौ मुँह में लाठी। निर्लज्जी हैं? ससुर के साथ में मुंह लगबै छी ए, छोड़ा गेलो कतऽ? तोरे दुनू से बोकला दे तुझे बेटी पतो ए, कथी मुंह लगबै छै तू पशु तो नहीं तऽ सुत नहीं चलता ए, कथी बेहतर के छै हमरा हमरा? बापर बोले हा के हमरा बापर बोले हा अच्छा आब पता बुझि गेली ना गेलै पास हैं? लै बला देखियौ रे सार मोगिया हवा हैं देखियो ना कहलकै जे अखनी दुनू मिल के मौगी के तोरा जे छै कुलक्षणी वाला चालि नहि नजर अबै छौ खबरदार सब कुछ बर्दाश्त कऽ सकै छै लेकिन हमर बहू के बारे में एक शब्द कहबै दोबारा के देखियौ जोरू के देखै गुलाम बाप। बनि गेलै जोरू के गुलाम अरे जोरू के हमर गुलाम जवान बनि गेलै। घीच लेमे हम रे की? ना रे जोरू के गुलाम हमरा छै। तो जन्मे ने छै हैं? ना, जन्मे ई छै के जन्मा के मतलब? बड़का उपकार हैं? कऽ दै छै। तोहर मौगी उपकार कऽ दै छै। भरि थारी के राति में खाइ छौ हैं? आ पलंग पर सुतल रहै छौ तोरा तऽ भेज दै छौ जो काज करै लए आ अपने 8 बजे उठतौ हम की नौकर रे हे ई नौकर छै एकर हैं सबटा काज धंधा कऽ कऽ देतौ आ उठतौ तऽ कहतौ हँ चाय नहि बनेलखिन माँ जी कनि चाय बना कऽ आनैत ए लाज नहि होइ छौ कनिकबो लाज कोनो के बात के नहीं हमार बहू अपन पड़ल रहते खेते घर में सुतल रहते कोई काम नहीं करते घर के चल तऽ बना के के देतौ हम सुन रहा हमार बहू सुन रही बाकी गांव के लोग जते सब बन रहा बन रही अच्छा अच्छा यानी गाम के लोक में तऽ हमहूँ ने आबि गेलै हमहूँ तऽ गामे के लोक भेलियै ने हैं तऽ हम बनरा बनरी भेलियै तऽ आब देखी बनरा बनरी के मदारी केना नचबै छै हैं बहु पर नाचै छै ने दूटा बेटा और छै ने हमरा रौ हैं दुनू बेटा के सबटा सम्पति दऽ देबै आ तोहर हिस्सा के दऽ कऽ तोरा हम भिन्न कऽ हाँ देबै एकरा अलग करू जाउ। हँ भिन्न करबे करबै हाँ हाँ अलग करू भऽ जाहि गेल दिन हेते गो कान खोल के सुन ला त तू हो हँ दुनू छौड़ा के दऽ देबहो आ हमरा जे अलग कऽ देबहो नहि हाँ। किछो देबहो तऽ ओहि दिन तऽ तोरा एक बित्ता पहिले उठा देबहो देखी तऽ निर्लज्जी के लाजो भेलै ससुर के बगाड़ देन पकड़ि लेलकै गे धोथिया गे, लाज तोरा नहि लाज होइ छौ होइ छौ? हाँ? तोरा गे, लाज पहुँच के बजा समझा ली बाबू के जे कह देली त हमरा अरे से तोरा कोई लाज होतो। नहि भेलै ठीक छै अभी तक तोरा रे बौआ सामने पकड़ि आब लेलकौ। भिन्न हेबे करबो बुझली ना हाँ त कह देला भीड़ हाँ भिन्न कऽ देबो हाँ, भिन्न से पहुँच के बजा तोरा एगो कऽ फूटल हाँ। कौड़ी नहि देबो हमरा। हाँ कान खोल के सुन ए देखैत रहियै। चारि गाड़ी जगह सुन ना घोड़ा गई के गई छियै। सुन ना चारि हम जगह उहे छियै हाँ तऽ सुनि ले ना सोच ले। चारि जगह हिस्सा लगतौ दूगो बेटा हो एकटा तू भेली तेसर आ चारम में हम दुनू बुढ़वा बुढ़िया से किया? हमर वाला जे सम्पति हेतै ना से किया सबटा हम लगतै? ओकरे देबै से नहि आ हमर जे लगतै। कमाइ एबै किया से नहि लगतै तीन तोरा बार जे करेगा तू कर जा यहाँ से करबे निकल करबे यहाँ से। पेंसिल वाला चलू, पाइ चलू, जाबै छै चलू, मांगे चलू। ले तू जा पेंसिल वाला पाइ हाँ। जाबै छै मांगे बाबू कनि दहक ने 2000 रुपया पेंसिल वाला ए, काल्हि के मौगी हवा नहि छै मौगी बात नहि छै नंगरा बोतल जा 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 दुनू टा सुति रह जा गे मौगी तोरे चक्कर में बाबू अलग केलकै गे गे बाबू अलग केलकै गे कि बाबू मुंह फुललकै गे गे मौगिया तोहर बोली सुन के मैया खटिया धलकै गे गे मौगिया तोरे चक्कर में बाबू हमरा भीन केलकै गे कथी भेलै कऽ देलकै ने भीन तऽ दिक्कत कथी छै आओर खुशीके बात छै अहाँ अहिना गायब आओर हम ओहिपर ठुमका लगायब हाँ। की गाँवे गाँवे जाकऽ आ नच अहाँ गेबै हम नचबै ओहे पर मारि पैसा झहरत आ बैठ कऽ दुनू प्राणी खायब ओहे हम जाइ छी खेतमे धान कटै लए गहूँम कटै लए आरे आरे चल बढ़िया हो तोरा जे मन में हो से कर तोरा मन छ शौक छलो ने जे भीन खाय के अलग होय के त अलग भेला ना देखियौ एगो अहाँ छी एगो हम छी करबै खेबै टांग पर टांग चढ़ा कऽ पड़ल रहब बाप रे बाप बाबू हाँ सुनलियै झगड़ा केलकन मंगला हाँ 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 भेलै हन झगड़ा अरे की कहियो हाँ जहिया से ई मौगी आयल हाँ हाँ हम तऽ बुझै छलियै हँ जे एलैए नीक खानदान के नीक विचार के हेतै लेकिन नहि बौआ हमरा संगे जे आइ केलको हँ आ तोरा मायके संगे आब की कहियो हमरा तऽ कहलो नहि जाइए ये की सब कही। कहले तोरे छाना रुपैया के देखैत रहो, रुपैया के कहैत रहिए अच्छा पढ़ल लिखल लड़की ले तो रुपैया दहेज के देखैत रहो। देखो ओकर चाल की की जे दासा। इएह टाइम में आँय? हम देखल गेलियै रहए तऽ देखलियै जे हर जाय लड़की रहै, बुझलो हो। पता नहि करै। कंठ बुढ़वा के देखै छै पता पैसा। छौ, कंठ आँय? पकड़ि लेलकौ हन बाप चला के। देखिए कंठ के पकड़ लके झगड़ा के केलकै। नहि, नहि, सुन बौआ, हँ, तामससँ कोनो चीजके समाधान नहि होइ छै, बुझली ना? तो जे भी किछु कभी तोरो किछु कहि देतौ, हाथापाही भऽ जेतौ। आखिर किछु छै तऽ अपन खूने तऽ छै आइ ने। मान चला एना केलकै, फेर काल्हिो करतै, इतने ने होइके चाही। नहि नहि, ओकरा भिन्न कऽ देलियै, पंच के सब बात कहि देलियै। पंच कहलकै ठीक छै, जते तोरा जमीन आ सम्पति छह से खाली तू हमरा बता दह आ ओकरा भिन्न कऽ दह। हम टोकै नहि छियै। काल्हिसँ खाना ताना सब ओकरा जे छै से बन्द रहतै, अपन कमेतै अपन खेतै, बस भऽ गेलै। तऽ ठीक छै, हम मान गेलियै, लेकिन आइ दिन के बाद फेर एता देना तकर बाद हम बात नहि बुझबौ। नहि नहि, चल, चल, दुनू चल। बेटा तू हमरा मे छै, ओ अपन मौगी लऽ कऽ रहो, बस भऽ चल, गेलै। अंगना चल। हल्ला नहि करिहे। चल, चल। चल।